हँ हँ कहू। कहू कि जाओ आ नीक लड़का के भाँज लगाओ अपना कोमल ले। से तऽ होतै। ककरा लऽ जाउ? ककरा लऽ जाउ? यो अहाँ के बहिरा दोस्त एहिमे एक नंबर के माहिर आदमी ये, ओकरे लऽ जाउ। होतै होतै होतै। कतऽ जाइ छी काका? बहिरा दोस्त ल बरक उदेश में। ए बहिरा दोस्त ल? हाँ। तऽ जाउ ने अपने कपटौल में, बहुत नीक लड़का छै। बहुत नीक छै। तऽ अहाँके कतौ जाही नहि पड़त। नाम की छै हुनकर? ए दहेजी प्रसाद। ए दहेजी प्रसाद? जी। बहुत सुंदर लड़का छै। बहुत सुंदर। ए तऽ जाइ छी, ठीक छै। ठीक छै। हे हमरो कहब। हाँ, हे होतै, भेटब। होतै। कपटौल तऽ आबि गेलहुँ। हमर भतीजा कहलकैया एम्हरे घर छै, उम्हर घर छै, आदमियों के एकोटा के नहि देखै छियै। ए ओ भाय, ए कनी हमर सुन सुन। केकरा कहै ओ छियै? तोरे कहै छै हमर आबऽ ने। हमरा? हाँ। हाँ, बोलू की बात? यो दहेजी प्रसाद से हमरा भेटऽ के ये। ए दहेजी प्रसाद से अहाँके भेटऽ के है ने? अच्छा एना करू, एतऽ से अहाँ सीधे चलि जाउ दक्षिण में, ओतऽ अहाँके एकटा ट्रांसफार्मर भेटत, ओतऽ से अपने सीधे चलि जायब पश्चिम। पश्चिम जाइते जाइते ओतऽ जायब ने तऽ एकटा रोड है का, आ ओतऽ एकटा अहाँके फर्नीचर के दुकान, ओतऽ से अपने सीधे जाइते रहब जाइते रहब, ओतऽ एकटा अहाँके पोखरी भेटत। अहाँ की करब, पोखरि लसँ ओतऽ से कनिक दूर जेबै तऽ ओतऽ शिव मंदिर भेटत, ओतऽ अहाँ कनी काल सुस्ता लेब, आ तब ओहिके पछाड़ी दने एकटा रास्ता छै, ओतऽ बहुत गाछी छै। यौ महाराज, अहाँ तेना ने हमरा जिलेबी जकाँ घुमबै छी ने जे हमरा पतो लगबै 6 महीना लागत। हे अहाँके हम से बात नहि पुछलियै रे, ओकर घर कतऽ छै? दूजी ने तन अहाँ तभी से कहै छी कतऽ भेटत, यो घर कहती तब ने, घर तऽ इएह तऽ छै। घर घर या छै तऽ तका तऽ घुमबै किया छी? एक तऽ गर्मी मौसम एहन एहन आदमी। ओ नमस्कार। नमस्कार। रे अपने के नाम दहेजी प्रसाद अछि? जी जी, अपने के परिचय? रे एकटा बरक उद्देश्य में हम आयल छी। ए बैसल जा, बैसल जा, बैसल जा छै ठाम। ठीके छै। अच्छा ई कहू जे आबऽ में कोनो दिक्कत तऽ नहि ने भेल? नहि, कोनो दिक्कत नहि भेल। तहन गामक एकटा प्रवेश करिते जे छलहुँ, एकटा छौड़ा के पुछली, रे बौआ रे दहेजी प्रसाद के घर कतऽ छै? तेना ने जिलेबी जकाँ चक्कर कटबऽ लागल। मुदा हम कहलियै रे मूर्ख, रे हम ओकर घर पूछै छी घर, तराक से नहीं पता लग कहिया। रे ओ छलै हैत कोई बकलोल, नहि तऽ केकरो से अहाँ सौंसे गाम में पुछबै भट से बता दे। ए न ठीक छै। अच्छा हे रे बौआ फूटल, ए लोटा में एक लोटा पानी लगाया। रह देल जा, रह देल जा। बौआ फाटल, अरे जाजिम सेहो लेने आ जाजिम। कहि देलहुँ ने, रह देल जाउ ने। केहन घर में आबि गेलहुँ जे सब फाटले फूटल बुझाइए। रे सरल, रे किछु नाश्ता उस्ता लऽ आ। रह देल जाउ ने, मन भरि गेल, छोड़ि देल जाउ। अच्छा तऽ ठीक छै, अहाँ किछु है ठंडे उंडे के व्यवस्था। रे बौआ पेमचर, रे साइकिल निकाल जल्दी से। एकर कोशिश नहीं कयल जाउ। नहीं, नहीं, ठंडा मंगाबै नहीं, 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 रह देल जाउ। हे एकटा बात पूछू? हाँ पूछू ने। अपने के घर में कोनो नीक सामान नहीं है की? की माने? रे माने ई सड़ल पेमचर तऽ फाटल, अर्थ नहीं बुझलहुँ। रे अहाँ नहीं बुझलियै? नहीं। ई सब हमरा लड़का बेटा सबके नाम है। ये। फूटल, सड़ल, फाटल आ पेमचर। रे आबक युग में तो लोग नाम तेहन तेहन सुंदर सुंदर रखे, अपने के से राखल नहीं भेल। ओ पूरा शास्त्र के हिसाब से रखबौने छी हम अपना बेटा सबके नाम। ए, से बात छै। हाँ, पंडित जी के मंगा मंगा के सबके नाम रखबौने छी। हाँ, तहन तऽ ठीक छै, तहन ठीक हेतै। अच्छा एकटा चीज कहल जाउ ने, लड़का के देखेलहुँ ने? लड़का देखबै? जी वाह, देखो तो। अरे आजकल तऽ जेबिये में रहै छै लड़का, से नहीं बुझै छियै? ए, लड़का है एम्हर नहीं आओत। ए, औतै, आ पहिने देखऽ के तऽ देख ने लियौ, वही में रहै छै एखन तऽ ई कथी कहै छी एकरा, मोबाइल? हाँ, हाँ। वही में रहै छै, देखियौ ने। या लिअ देखियौ। हाँ, से तऽ लड़का तऽ बड़ा सुंदर अछि। सुंदर छै ने? ता देखू ने, सुशील सुंदर लगैया। ता एकटा चीज कहल जाउ ने? हाँ। कहू। अरे लड़का करे की ये? ओ लड़का लड़का जीजीएमपी के तैयारी क क आ टीटीएमपी के तैयारी में गेलै। ए, लेकिन एकर अर्थ हम नहीं बुझलहुँ। ओ एकर अर्थ बुझबो नहीं करू अहाँ। ए माने डॉक्टरों से बेसी बड़का पढ़ाई। हाँ, बोझा के बोझा बोझ देलियै। तहन तऽ ठीक छै, तहन तऽ ठीक छै। हे ओहि गप सब के छोड़ू ने, आब अगाड़ी गप सब बढ़ाउ। यो हमर विचार है, हाँ। अपने हमर लड़कियों देख लेती तऽ नीके होते ने। ओ लक्ष्मियों के क्यों देखा जाय छै? ए, से तऽ ठीक छै, ओना तऽ देखल जाओ खास सूरत से तऽ पता लगे गेल है। हाँ। कहली है किछु लेनो देन छै की? लेन देन के बात तो छोड़ू, हम तो दहेज के पक्का विरोधी लोग छी। ए हम तऽ चाहते छी से। लेकिन हे हाँ। एकटा बात बुझल छै अपने के? की? देखे छियै ई कुर्सी? हाँ। ओही में 5 लाख टका गाड़ि देने छियै। 5 लाख? 5 लाख। हाँ। आ ई पिलर जे देख रहल छियै 4 लाख ओहू में लागि गेल। से तऽ होत, से तऽ होत, से तऽ होत, एहि चीज के मानै छी। आ ऊपर से जे झपबै तहू में 6 लाख लगतै। ओना से तऽ लागत, एहिमे एहिमे दू मत वाला बात नहि छै। ओना तऽ हम दहेज के विरोधी लोग छी। हे से तऽ तहन तऽ ठीक छी ने। लेकिन हे सब मिला के कते खर्चा भेल? ए 5 लाख आ 4 लाख 9 लाख आ एहिमे 6 लाख माने 15 लाख टका। 15 लाख टका वाह अपने दऽ दियौ, आ तकर बाद बाकी जे हेतै से तऽ हेबे करतै। एना चनरा किया लागि गेल अपने के? नहि चनरा नहि लागल, चनरा नहि लागल, नहि लागल चनरा। ओ एहिमे अही के बेटिया जमाय ने सुख करब, हम दुनू प्राणी तऽ ओहू में पटिया बिछा कऽ सुति रहब। हे रह देल जाओ, हम नहीं सकब। बैसल जाओ ना, पहिने बैसल जाओ। नहीं हम कहि देलहुँ नहीं, हम नहीं सकब। सुनू ना, हाँ। आ ई दूरा देखै छियै सुन पड़ल छै, एहि पर एकटा मोटरसाइकिल रहतै, ओहू पर तऽ अहीं के बेटिया जमाय अप डाउन करतै ने। हाँ, से तऽ छै। नाहिर से ससुरा, ससुरा से नहीं। आ हे बेसी नहीं, 5 भरि सोन दऽ। ओना तऽ हे दहेज के हम विरोधी लोग छी। आ फर्नीचर में तो बुझले अपने के कि आजकल के जमाना में बिना बक्स पलंग से किछु नहीं, तू वही के सेट मिला के सब चीज दऽ। कहि नहि देलहुँ हम अहाँके दुआरि पर सकऽ वाला लै छी, हम चललहुँ। ए बैसू ना। की बैसू? बैसू बैसू पहिने। रे अखने अहाँ बजै छलियै हम दहेज के विरोधी छी, अखने कहै छियै दहेजो चाही घुमा घुमा के। तो अहाँ दहेज नहीं दऽ सकै छी तऽ बेटी किया जन्मालहुँ अपने? की एकर माने हम अपन 2 बीघा बेच दियौ अपना बेटा के विवाह कऽ लिअ? से हम कोनो कहलहुँ हँ? से नहीं कहलहुँ की हम ओना दहेज के विरोधी छी, एहि लेल कहलहुँ हँ जे दहेज नहीं लैया तकर विरोधी छी, आ जे दहेज लैया तकर नहीं। ए से बात। हाँ से बात। ए अपने में हम नहीं सकब, हमरा जाय देल जाओ। जाय देल जाओ? हाँ। हाँ? नहीं सका वाला रही तो हमरा दरवाजा पर क्या आयलहुँ अपने? कतऽ हमर चप्पल आ कतऽ अहाँके पगड़, कतऽ ई आसमान आ कतऽ ई धरती। सकता नहीं आ चलि आता दूसर के दरवाजा पर गर्दनिया धक्का पटा देब। ए एहन बात नहीं बोलू। ए एहन बात नहीं बाजू, जाओ चुपचाप नहीं तो गर्दन पकड़ के पटा। ए दहेजे लेबक है ने तै पर बोर्ड टांग लिअ जे लखपति आ करोड़पति अहाँके दुआरि पर आओत। हाँ से आयल तऽ जाउ अपने ए, एकटा बात कहि दै छी की? दुआरि पर कोई नहीं आबऽ देब, किनको नहीं घटक के आबऽ देब। ए? एहन बात नहीं बाजू जाउ। की बात नहीं बाजल जाउ? ए एकटा बात याद राखू की? ई जे सड़ल आ पाकल आ पेमचर जे ये तकरा कतौ हम कुटमैती नहीं होबऽ देब। अच्छा, जाउ, जाउ। ए अहाँ सँ नीक घर में अपना बेटी के हम बियाह अच्छा, करबै। जाउ, जाउ, से अहाँ हमरा देख ले। जाउ, नहीं तऽ गर्दनिया दे फेर सँ। देख लिअ, एहन जुबान सम्हारि के बात जाउ, करू। चुपचाप। कहि देली। चुपचाप जाउ।